एलै एलै तिला चकलेट के बैलाई गे गे हाली हाली तू बनाबे हमल माई गे गे हम लाई बना लेलिए देखी ना हाथ पक्को बेटा रो ए, छड़ा जेतै तऽ सब पकड़ि जायत। ए, मकर संक्रांति। आ, ए, हैप्पी मकर संक्रांति। हैप्पी तिला संक्रांति। या बहिन ये यहाँ नहीं नहाबै आउ ना नहालू ना हमरा बुते नहीं हैत नहाय देखा देखा कते जोर होइ छै कल आउ ना ये बहिन कन कन होइए लाई मुलाई खाएंगे और तिला संक्रांति मनाएंगे ठीक है बाबू ऐसे की होई हमर तिल बहबे है ना हाँ बाबू बाबू बउआ हैप्पी तिला संक्रांति हैप्पी तिला संक्रांति यो काका केहन लगलै खिचड़ी तिला संक्रांति के बौआ ई खिचड़ी खेला तऽ हमरा जमाना भऽ गेल तते बढ़िया लगै छै टेस्टी छै ना अरे तिला संक्रांति के खिचड़ी है तऽ टेस्टी नहि लगतै तिला चकलत पावन महाने यो भैया लाई मुरलाई खे बहिना तिला चकलत पावन महाने यो भैया लाई मुरलाई खे बहिना बाबू छाते जेबै पोखरि में नहेबै जा डुबकी मालबै ता गोती लाई खेबै तिला चकला ओ बाबू बौआ अरे तिला चकला पाबन महान हो बाबू लाई मुरलाई खेबै ना नाम नाम तिला चकला पाबन आबि गेलै आब तऽ खूब खेबै तिल के लाइ मूली के लाइ चूल्हा के लाइ खूब मुलमुला मुलमुला खेबै हम तऽ जे खाय के तो ने से खइहे एतनिए ने खइहे से पचि जाओ से छेड़ छेड़ नहीं भारी है तू ये मामा पुराल दीदी ये माँ ये माँ काका हियाँ पर काला सुतल छथिन रे देखा एक तो घर दुआर है अपना घर में ने सुता होइ छनि इनका के छै हम छी छतरपुर वाली कल अता पर जे सुतल छथिन माय के माटि एते ठंडा में तऽ ठंडा लागि जेतन आँय कनिया अरजलहुँ सएहटा भोगके समयमे ई दशा हमरा भऽ गेल बुझलक ने कथी होइ छै ने ओता पर बिछा लेथिन घर में एगो कोना में आ सुतथिन रजाई उजाई ओढ़ के नहि करिया तेहन कुलक्षणी पुतहु अछि हमरा भगवान देने है तेहन कुलक्षणी पुतहु जे बरंडो पर नहि सुतऽ दैया घर के बात तऽ चोरा कहै छै जे ढौ ढौ करै छथिन ऐं, बीमारी पटि जाय तऽ हमरा सबके बीमारी पटि जाय कहाँ है बमा पुराली घर में छ घर में घर में छै दादा अभी ले सुतले है ये बमा पुराल दीदी बमा पुराल दीदी बेटा बेटा 9 बज गेल अभी तक सुतले है बुढ़बा के जे हियाँ पर सुतैले छियै से नीक काज है आ ये घर द्वार में बुढ़ वृद्धा के देबै सुतेला से गरमा के सुतल रहते मरिए जेतै बुढ़ा दुइये दिन में ठहर के देखू ने छत्तरपुर वाली ई हमर घर के मैटर छै ओहिमे नहि बाजू सएह नीक रहत हमर ससुर छै हम की करबै नहि करबै ओ हमर मैटर छै ओहिमे अहाँ बीचमे बोलि के किया बदनाम होइ छी ये बहिन कल तिला संक्रांति पबनी है लाई नहीं बांधथिन देखियौ ने छत्तरपुर वाली हम कोनो चीज घरमे नहि बनाबै छियै लाइ मुरही सब हम रेडीमेडे मंगा लै छियै के जेतै एते झंझट पालै लए अहाँ तऽ देखबे करै छियै हमर शरीर भारी यऽ कहले कल चलथिन नदी में नहाय ला देखियौ हम नहि जायब नदीमे नहाय लए आइए नदीके पानी जमकल होतै जायब नहाय लए तऽ मोने खराब भऽ जायत देखै छियै हमरा घरमे गीजर लागल है टंकी लागल है से हम नहेबे नहि करै छी घरमे आ जायब झूठोके नदी नहाय लए आँय बड़ होतै तऽ पानी छीट लेबै गंगा जल छीट लेबै बस भऽ गेलै भरि गांव के बूढ़ सूढ़ जर जुआन सब नदी में नहेते काल्हि तिला संक्रांति पबनी है आ यहाँ के डर लगे से हम नहीं जेबे नहाय चलथिन नहाय ला अच्छा ठीक छै अहाँ जादे जिद करै छी तऽ देखबै ठीक छै जाउ कहलियनि काका काल्हि तिला संक्रांति पबनी है अयथिन हमरा घरे खाय पिला दे देब लाई मुरही सब बुझलखिन हँ अयबे करथिन हँ जाइ छी हम ये बुढ़बा पुठौरा घर के सबटा शिकायत गांव वाला लोग सबके कहत रहे कि हमरा पुतहु एना करे है ओना करे है हैं कथी है कथी है हमर शिकायत कथी ला करत रहे छथि कहाँ कहाँ किछु कहिए तो उ केना जानलक उ मौगी उ मौगी केना जानलक केना जानलक छथिन या हम नहीं किछु कहलियै कनिया नहीं कहाँ कुछ किछु कहलिए नहीं कुछ कहलिए ज्यादा बोलथिन तऽ कंटे चाट के मार देबन मारिए देबन कि मरिए जेथिन बज्जर खसक शिकायत एनी टाइम करत रहतो जल्दी दूध लेके आथिन कॉफी पिए के हमरा ले लिया बच्चिया हे भगवान हे भगवान पुतोह देलक तऽ ई राक्षस नहीं पुतोह देलक एलै एलै तिला चकलत के बैलाई गे हो एलै एलै तिला चकलत के बैलाई गे हाली हाली तू बनाबे हमल माई गे गे हाली हाली तू बनाबे हमल माई गे लाई मुलही खेबै तिला चकलत मनेबै लाई मुलही और खेबै दियौ ने ना आ मुरही। नानी गाँव जेबै नाना चलेबै हम पाई गे एलै एलै तिला चकलत खेबै लाई गे मम्मी गे हम लाई बना लेलिए देखी ना हाथ पकतो बेटा ए, रह कनी चामू हाथ नहीं पाके हाथ नहीं पाके नहीं ए, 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 जल्दी चल बना ले गे मम्मी गे हम खेबै जल्दी चल हाँ यहाँ के खेबै हप हप कऽ के हाँ हाँ बेटे ला बनबै छी हप हप कऽ के खेतै ओ हैया हैया हमर लाई बनि गेलै हमर लाई बनि गेलै ए ए अपने जे बना लेलियै मम्मी गे बनायल हो जे तब ने बना लेली तू अपने हैया देखी देखी कते टा लाई हे गे जल्दी जल्दी मिले में छवा जेते तो सब पकड़ जा अरे नहीं भकरतै देखै छी ने फेर मिलेबो करबै ना मीठा मिलू के चाही ने आँ? बाबू दबाग ना जल्दी जल्दी हाँ, नहीं तऽ फेर भखल जेतै चपटा नहीं भकरतै रे बेटा पाक बनेने छै नीक से हाँ देखिए हाली हाली बना लेबी हम आ छोटका छोटका बनैयो बौआ घूम फिर के खेतै एके दिन के है आँ? हाँ, हम तऽ कंचे छै हम मुलमुला देबै लाइके हाँ हाँ मुलमुला देबै काल्हि खैया काल्हि तिला सकराइ आइ बना के धो दै छियै बुझलियै बेटा? जल्दी जल्दी बना ए हे हम चमटा के अइया के मम्मी तिलो आनने छियौ हाँ, तिलो के खाइहे ने सब बनबै। चीज के खाइहे हाँ, उजला तिल लेलियै कहलियै उजला तिल के लाई बनेबै सब बना के आ धो देबो अथी में तौला में आ तू निकाल निकाल के खाइत रही है के है घर में दोसर खाए वाला एगो धिया पुता तू छी आ तोर पप्पा बच्चा लेखन खाइत रहे छौ घूम फिर के जे हाँ हाँ। हाँ हाँ, कते सुंदर बने है गे मम्मी हाँ रे बेटा, बनतै कहलियै ने। कि हम दाइ चिनका लियै एगो लाई अखन तक अखन नहीं अच्छा। खेबे करिहे ने खाइ के निकलती बच्चा खा ले हम खाइ छी हम खेबै हम खेबै हम खेबै हाँ ये हे हे हैप्पी तिला चकला हाँ आ बेटा रे हे कमे खइहक बेसी नहि खइहे गरम होइ छै मीठा पेट झहरा देतौ हाँ नहीं पेट झलेतै बाबू के कमे दिए हाँ, खा लिया ने अहाँ कोनो बच्चा से कम छी आय तऽ जेहने हमरा बाप नहि तेहने शौक बेटा है। छी हम खा लै छी एगो हाँ हाँ खा लिया बाबू हाँ बौआ कनि बोहल हतली कमजोर है कमे कहिया ए हमर अतनी कमजोर छै बाबू हाँ बौआ कते सुंदर लागे है केना खाने नीक लाय लगतौ? हाँ, खा ले खा ले दुनू काग में बाप काग में हैप्पी तिला चकलाट हैप्पी तिला संक्रांति नाम नाम तिला चकलाट अपना सब मना ले एक दिन पहले अरे आइ तिला संक्रांति नहीं है बेटा काल्हि है तिला संक्रांति कल नहा सोना के भी तब जाके खाई है हाँ, हाँ। हाँ कतऽ नहाय ला जेबी कतऽ नहाय ला जेबै नदी नहाय ला जेबै हम ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर महादेव हर हर महादेव हर नक्षत्रपुर वाली कहने छल आ कि काका हमरे ओहिठाम चलि अयथिन जाइ छी ओकरे ओहिठाम जे किछु देत से खा लेब भोरे भोरे उठ के कमला मैया दर्शन करे अलियै हे कमला मैया दर्शन करे अलियै हे कमला मैया दर्शन के करियौ उपकार या बोधबा बालक तोहर किछियो नहि जनै छै हे कमला मैया दर्शन दऽ के करियौ उपकार या बोधबा बालक तोहर किछियो नहि जानै छै हे। देखी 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 देखी। कमला का जा छी रे कमला। जब हम कमला बाद मम्मी जादे नहायला। नहीं से नहीं हम जाता रे बुता। बेटा सुने न हे। ना। कॉले पर तू नहा लिया, ठंडा के मौसम है। ना। कॉले पर अबो तो हम नहा सोना देब। आई तिला जगला दे कांच ना चौप को आई की जे जे डुमी काटबी ना पोखरी में त्यागो लाई मिलतो तो हमू कमला काट में जेबे नहाय ला, हमू डुमी काटबे ना को के आ लाई हम नहीं के। छत्तरपुर वाली की करबै, कोन नहीं है बच्चा ना चलियौ ना। ये दीदी अहाँ नहीं बुझे छे, ठंडा के मौसम में बच्चा नहाय त बच्चा के देह ठहर जेतै, मन खराब हो जेतै। एकरा कॉले पर नहा देबै हम। ओहो के दिमाग नहीं आसे हमरा बच्चा के किछ भ जाए तैहे भागी हेबै। हम जेबै नहाबै। हम बच्चा न जाइ छी। हाँ एकरा लेके जाओ, चल बेटा जो, चलो चल रे। की कहै छै हमर बच्चा बड़ा बदमाश ये बहिन। हम तू जेबै अथी पाती पालत बानी अथी पालत बड़ बाप रे बाप। बेटा रे हम जेबै जेबै। रे देखी छियै, देखी जाय आबै तू अरे बड़ तेज छै कतौ जाय पढ़ै ना में बाबा के तू अथी भऽ जाइ। बेटा लेके परेशान परेशान भेल छी। ये बहिन धिया पुता समझा दै छै समझ जेतै बेटा रे। जा। जा आ कल पर नहा देम बेटा के आब तो चल रे लगे। हम कमला सब काट में चीज अहाँ जेबै। बचा देने छी। आ त हम मारि दिए बेटा के। कमला काट में देखै छियै हम एते छै ना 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 बौआ रे। चल जेबै हम ये आगे। तबियत खराब भऽ जेतै बौआ ते हमरा डर होइत। हम जाब हम जाब। देखी देखी। देख पकड़ाइ दुआ ने दे दे। कमला काट जेबै नहाय ला हम। ना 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 हम से हम तिला जगला में न्याय मुनि केना खेबै बिना हम नेने? घरे देबो लाई मुरी, घरे पर कल पर नहा दे, कलो में से लाई गिरते जाओ। ना हम में नहीं कमला में नहीं। ये सुनू ना हमर बात, अहू बच्चा जिद करे है त की करबै? आय जमाई जमाई। लेके तऽ जेबै नहिये पड़त। नहाय ला। चलू ना लऽ के की होतै? हम लो चल। नहीं जाते हमर बेटा, जा ले जा बुआ। की करबै आब से कहू की करबै? यो हम जेबै। केहन आदमी छै यार? केहन जिद्दी भऽ गेल। बच्चा के लेकर जाओ हम नहाबे ला, आय नदी के पानी ठंडा होय, बच्चा के बौआ रे, तबियत खराब हो जाए। हमर बात मानबी ना? कहलियौ की से नहीं जा, ठंडा पानी होतै कमला कात हम में। जेबै हम रे रे छोड़ा बाबू। देख छाड़ा के माना कले रे बेटा नहीं ना हो नहीं ना हो, आ तब ये ले ले कूद गेले कमला कात में आ त कूद गेले रे छाड़ा रे। हैप्पी मकर संक्रांति बाबू, हैप्पी मकर संक्रांति, हैप्पी तिला संक्रांति। ठंडा लगे थोड़े। ठंडा लागल। यो त ठंडा नहीं लगे छै पानी के त हमरा ठंडा। बौआ के कहाँ लागल देख कते कूदै छै। हां दुनू बाप के त जय हो कमला मैया। या बहिन ये यहाँ नहीं नहाबो, जाओ ना नहालू ना। ये my के my, ये पानी बड़ ठंडा है, ये हम नहाते में हम मरिए जा। ये देख दे हमरा बुते नहीं है नहाय। देख देख कते डर होइ छै कनकनी छै। ये पानी बड़ कनकन है ये। मटकी चाची ये आबू ने ये हम एते डुबकी काटलियै एको लत्ती ठंडा नहि लागै छै। हाँ, तऽ ठंडा लागैया। My के my, हम नहीं नहाय, बहुते कनकन पानी है, नहीं नहाब हम। अहाँ सब नहाओ, अहाँ सबके मरे के या हमरा मरे के नहीं, हमरा जिंदा रहे के या हम नहीं नहाब। नहाबो करते त मरि जेतै यार। हम सब नहीं ना छै मकर काटा के बेटा बड़ देख रहल छै नहाय छै। बाबू हे हमरा लाई दिया ना, हम डुबी काटलियै, हमरा लाई दिया ना। चल ना ऊपर में कपल लाई ना जते खेमे। जल्दी दे जल्दी। चल ले। लाई दे लाई दे ये कोने चलाक ना हमरा। हाँ। क्या डुबकी काटे है त्या गो लाई मिले। हाँ, तऽ कोने छै दब्बो हम एते डुबकी काटलियै एको गो न लाई देला। हैया दै छियौ ने। जल्दी दे जल्दी दे ये ये लाई मुलाई खाएंगे और तिला चकलत मनाएंगे, ठीक है बाबू? कदम नीक लागल छै लाई खाय में। रे पहिले लाई नहीं खाइ छै लोक, तिल चाउर खाइ है तब ना तिल बहै छै आँ? हम नहीं बहबै, तिल नहीं बहबै, हम नहीं बहबै। अल्लाह अल्लाह ए ककरे तिल चाउर है तिल चाउर। हम तिल चाउर नहि खेबो अखन। अरे बेटा, तिल चाउर खाइ है, ले खा। खा। ए, अरे से की बेटा, होई? हमर तिल बहबी है ना? हाँ बाबू। हाँ, ले हमर तिल बहबी है ना? हाँ बाबू। ले हमर तिल बहबी है ना? हाँ बाबू। हमर तिल बहबै ना? ओ बाबू। ले हमर तिल बहबै ना? छत्तरपुर वाली, हमरा दऽ दिअ कनी तिल। आइए दीदी, अहाँ हमरा से बड़ छै तऽ अहाँ ने हमरा दितियै। की करै छी हम? हमही नहि दै। नहाय के मन करे हेतै, थरकर पानी में हम नहा ले तोरा मन खराब। हमर तिल बहबै ना? हाँ बाबू। बाबू। के से नुरबा गंगा मैया रखी है संभाल, गंगा मैया रखी है संभाल। गंगा मैया अइबो पूजे बन के सोहागिन साले साल, गंगा मैया अइबो पूजे बन के सोहागिन साले साल। गोदी के बालकवा गंगा मैया रखी है संभाल, गंगा मैया रखी है संभाल। गंगा मैया अइबो पूजे बन के सोहागिन हर साल, गंगा मैया अइबो पूजे बन के सोहागिन हर साल। जय हे कमला मैया, हमरा साई के बेटा के सबके काया समांग दी है, 1 से 21 रखिया सबके। हमरा घर वाला के लंबी उम्र दी। आब आ, गोर लागू, गोर लागू। चुना लाल के कहियो ना गोर लागते। कहाँ गेले छड़ा? बोलैयो ने बेटा के गोर लागले। चुना लाल गेल छलै उपजा कतौ गेलै से नहि छै। अपने के लाइ खाइ छलक नहि अहाँके बौआ? हाँ, तऽ ओतै पर तऽ छले खा। चुना लाल रे, चुना लाल, चुना लाल, चुना लाल रे, चुना लाल रे, चुना लाल, देखो देखते नहि छै कतौ रे। चुना लाल रे, बौआ कहाँ छै भरिया? चुना लाल रे, चुना लाल, यौ कतऽ गेलै यौ? ये तऽ नहि देख रहल छी कतौ गेलै नहि गेलै से। आइयो हम पूजा पर ध्यान दे देले तऽ यहाँ देखते ने बच्चा किन गेल हम आ जे माय जे माय रे। चुना लाल रे, चुना लाल रे बौआ रे, चुना लाल रे, बेटा रे, के दे दे ये बहिन, ये हमर बेटा कतौ नहीं है, कतौ चल गेलै ये के माय के माय रे, बेटा रे, के दया के दया, कतौ नहीं है हमर बेटा के माय के माय। ये बहिन, ये देखे ले यार, वो बेटा के निकल यहाँ देख। रुकू, हम देखै छियौ ने। चुना लाल रे, चुना लाल। हमर सुनू, लागिया घर पहुँच गेलै, चलू घरे पर। या घर पर केना बे? बच्चा आयल छलै हमर दौड़े दौड़े, घर पर केना जइए देखे ले? बच्चा के बगैर छोड़ने ले तऽ डरू। तऽ चलिओ गेल हेतै ने घर पर? अहाँ के कहने छली जे बच्चा पर ध्यान दे ले। ये चुना लाल ओनियो नहीं है, ये कतऽ गेल? ओनियो नहीं है ना। ई कहै छथिन जे घरे चलि गेल होतै बाबा। घरे चलि गेल हेतै ने? घरे चलि गेल है। चलू, अहाँके तऽ कोनो काम नहीं यहाँ करै छी नीक से, बच्चा के नहीं एक रत्ती ध्यान देलियै। चलू जल्दी से देखे बच्चा के। चल जेबै घर पर जाके। दाइ गे दाइ, चलू। आइ तिला संक्रांति के दिन छै। लोक सब लाई मुरही तिल खाइ छै, घरे घरे लोक के खिचड़ी बनै छै, दही चूड़ा खाइ छै आ हमर बहू के रोहु पसंद छै। कहलकै सैया जी रोहु लेके आइए एगो मार के जियो। तऽ आइ तिला संक्रांति छलै, दही चूड़ा खेत रहा, लाई मुरही खेते रहा आइ आ से हमरा कहलक सैया जी एगो लेके आइए रोहु मछली। बुझियो तऽ ई मछखिद्दी खानदान के छै हमर घरवाली, एक नंबर के मछखिद्दी खानदान के छै। ई के छै पानी में? ये भगवान, ई के बच्चा पड़ल छै? हे बौआ, हे, हे भगवान, एकरा की भऽ गेलै? आँय बौआ, हे बाबू, हे भगवान, साँस तऽ एकर चलि रहल छै, ई जिंदा छै। हे भगवान, हमरा लागि रहल है नहाय सोनाय लए आयल होतै नदीमे तऽ कहीं डूबि गेल होतै रहै, डूबि गेल छै। एना करै छी, एकरा हॉस्पिटल लऽ जाइ छी, कहीं एकर जान बचि जाय। हे भगवान, एकर बच्चा छै नहि छै से नहि जान। ए बौआ, ए आइ खोल, ए बौआ, ए होशमे आ। हे भगवान, केकर धिया पुता है नहीं है। गे माय गे माय, हमर बेटा कहियो नहि हमरा बगैर कहले कतौ जाइ छलै आ केना हमर बेटा चलि जेतै ओतऽ से हियाँ पर? हमरा हमरा तऽ छत्तरपुर वाली, किया टेंशन करै छी? अरे अंगना में हैत, जाके देखबै तब ना। हाँ ये बहिन, अंगना में है कि नहीं? राम राम ये बहिन ये। अच्छा ठीक छै, हमहूँ जा रहल छी अपना घर। चुनालाल रे, चुनालाल। रे बौआ। बउआ, चुनालाल। चलि गेलै छोड़वा। बेटा या गुना में नहीं के दैया के दैया, तिला संक्रांत के दिन में, पबनी तिहार के दिन में हमर बेटा कथी लए घबरा छी? नहीं चलि कानै छी गेलै कथी लए? गे। चलि गेल हेतै कतौ खेलै लए, चलि गेल हेतै दोस्त बहिन के साथ। हमारा बेटा के लाई तिलवा के हमारा निकल गई चलया बेटा लागी हम बना नहीं कानू ने। रखबे कलियै। नहीं कानू ने। हमर जी घबराई। ठीक हमर छै। बेटा हमरा लगू नहीं हसे। ठीक छै, हम जाइ छियै, देखै छियै गाँवमे कतौ खेलै छै खेले। ठीक छै, नहि नहि करू। एक एक धर दुनिया में बेटा चल सकल। ठीक है, नहीं नहीं बना घबराओ। कर जी बेटा हमर खाए त घूम फिर का हस राजा बेटा हमर खा चल गेलैये। नहि कानू, नहि। अहाँ के हम कहलहुँ कि हमरा बेटा के लेकर अहाँ घरे चलि जाउ, से यहाँ लेकर बच्चा के हमरा नहीं अयली। हमर बच्चा कहाँ नहीं है? हमर तऽ जी घबराइया, हमर सरवन बेटा नहि कहाँ नहि गेलै? नहि घबराउ। अहाँ तऽ हमरा नहि घबराइत हेतै से कहू। जाइ छी हम, देखै छी कतौ छै नहि छी से खोजने आबै छी हम। जल्दी से ठीक छै, जाउ, हम जाइ हमरा छी। बेटा के देखू कतऽ गेलै गे। कहली बौआ, ठीक छी ने आब? हाँ, आब ठीक छी हम। अहाँके बहुत बहुत धन्यवाद जे अहाँ हमरा जान बचा लेलहुँ, नहीं तो आइ की हेतै नहीं हेतै कोई नहीं देखते हमरा। तो आइ देखियौ, आइ तिला चगलात के दिन छै, आइ सबके गोल में हँसी खुशी तिला चगलात मनाबैत हेतै। हमर माय बाबू हमरा बहुते खोजैत हेतै, कानैत हेतै हमरा लए। अच्छा अच्छा अच्छा, अहाँ घबराउ नहि, चिंता नहि करू, हम अहाँके गाँव जरूर छोड़ि देब। ई पहिले बताउ, अहाँ नदी किनारे केना बेहोश पड़ल छलियै? की करे गेल छलियै अहाँ? गेल छलियै कमला कात में नहाय ला तिला चकलाइत के। हमर माइयो गेल छलै, बाबुओ गेल छलै, हमरा बगल वाली चाची जे है ओहो गेल छलै। हमर माय बाबू सब छलै ऊपर में। हाँ, हाँ। हम गेलियै ने नहाय ला तऽ बेसी पानि में चलि गेलियै, तें डूबि गेलियै। बुझियौ बुझियौ, तऽ अहाँके माय बाबू खोजलक नहि अहाँके? खोजत हेतै हमर माय बाबू बहुते। तऽ शुक्र करू कि हम सही समय पे पहुँच गेली, नहीं तऽ अहाँके आइ तऽ जाने चलि जात रहा। ई पहिले बताउ, अहाँके गाँव कौन सा है? हमर गाँव या चुनापुर। चुनापुर के छियै? ओ। ओहो हो हो, तऽ हम अहाँके चुनापुर में छोड़ि देब तऽ अहाँ घर चलि जेबै? ओ, हमरा चुनापुर लऽ जेबै ने तऽ हम अपने हमरा देखल भऽ जेतै। हम अहाँके गोल तक देखा देब हमर गोल कोन है। हमर बाबू के नाम छै झूना लाल। हे भगवान, हमर बेटा कतऽ चलि गेलै? कतऽ चलि गेलै बाबू हमर? केना होतै, नहि होतै, खाय नहि। हम अपना भरि तऽ पूरा गाँव खोजलियै, कतौ ने नजरि नहि पड़लै, कतौ नहि। रे बेटा रे, रे पौरे दियार के दिन हमर बेटा कतऽ चलि गेलै गे? घरवारी यौ, यौ घरवारी। बाबू, बौआ रे बौआ, कतऽ चलि गेल छली रे? हमर बेटा दुलारा रे, रे सोना बेटा के तू चलि गेल छलै माय के बेटा रे। तऽ शुक्र करू कि हम सही समय पे चलि एलहुँ तऽ अहाँके बेटा के जान बचा लेलहुँ, नहीं तऽ ई मारल जाइत रहा। यो बाबू साहब, यो बाबू साहेब, यो ना आते चलिए, पूजा पाठ करते चले आता। उतने देर में बेटा हमर चले में चना के भऽ गेलै, नहीं देखलियै जे राजा बेटा हमर केने चल गेलै। चलू, कोनो नीक करम अहाँ केने होबै, ताहि दुआरे अहाँके बेटा बचि गेल। रे बौआ, रे बौआ रे, तोरा बेगर तिला संक्रांत के नहीं मनेलियै रे बौआ। जे जैसन करे है वैसन पाबै है। आँय, हम छत्तरपुर वाली के कहै छलियै ये नीक करम कर। गे माय, गे माय, देख ना बुढ़बा के, अपना आता से भगलिए त दोसरा के चौकी पर आके धरनिया खसैले। एनाही धरनिया खसैले रहबै एनाही। कनिया, पाबनि के दिन छै आ किया एना शराप दै छ, बाजै छ? कहलियै कि लाबन ओहिमे सँ दूटा लाई दऽ ने खायब, बूढ़ छी, ललसा लागल रहै छै। है जकरा से हमरा खाय के नहेबे ला जाइ छै। हे भगवान, एहन पुतोह नहि ककरो दिह आ कि बूढ़ ससुर के एकटा पाबनि के दिन में लाइयो नहि देलकै, नहि देलकै। छतरपुर वाली ओहिठाम एहि दुआरे नहि गेलियै जे बेचारी अपने दुखल छलै। कहावत छै आ कि कर भला तऽ होल भला। बेचारी सब दिन सबके भला केलकै आ ओहि भला के फल भेटलै ओकरा, जे ओकरा पूत भेट गेलै। बाबू बउआ, हैप्पी तिला चकलात, हैप्पी तिला सकरात, तिला चकलात, तिला सकरात। बेटा ले ने एगो आर लाई खाना खा ले। लाएंगे खाएंगे, तिला सकरात मनाएंगे। ठीक है बाबू, ठीक है। की बेटा चूना लागे लागे ले, ले, बेटा ला बनैली लाई हमर बेटा खाथिन फिर के। नाम नाम अकेले अकेले तिला संक्रांत मना रहल छियै। लइया बहिन, अहाँ चलिए ना, हैप्पी तिला संक्रांति। हैप्पी तिला संक्रांति। की हम अहाँके कहले छलहुँ ना कि हमरा नैहरा से अयतै लाई मुरही, हमर घर वाला कीन के लिए लाई मुरही, हम खरीद लेलियै, दुनिया भर के भऽ गेलै। कहलहुँ कि ई लिअ ना, अहाँके कहै छी तऽ अहाँके नहि देब खाके? ए दियादनी, हमरो घर में बहुते बनल छलैया, लिअ अहाँ खाओ एगो आ एगो हमहूँ खा लै छी। बौआ, तो सब तिला संक्रांति मनेबे आ हम नहि? आँय? हमरो दादा हो ये हैप्पी तिला चकलात, हैप्पी तिला चकलात। तू हम तिला चकलात मनेबा की? बौआ, तोरो तोरो खूब आनंद रह, आनंद रह। तिला खा खा खा, लाई खा। अरे लाई मुलही खाएंगे, तिला चकलात मनाएंगे। सुन काका, लेथुन नहि खेलखिन? हाँ नहीं नहीं। लेथुन, तिल के लाई लेथुन, मुरही के लाई लेथुन। गेमो गेमो अले सोझे बन बाँटेला आँय, सास ससुर के नहीं खियते पियते, भरि गाँव में बनि बाँटि देतै तैसे नीक हो जेतै आँय। देखू ने छत्तरपुर वाली, हमर घर के मामला छै, हमरा घरे में रह दिअ, अहाँ ताना बाना नहि करू। कथी कहै छै गे में गे, तिला संक्रांति के दिन में चाची के कुछ न कही। ये खिचड़ी बनेलियै हन से कखन खेबै? हाँ हाँ, ले के अबै छी, हमहूँ बिसरि गेलियै बतियाए के चक्कर में। अब ए नाम नाम खिचड़ी खेबै, नाम नाम ले बुआ रे, ले ले खिचड़ी खा। ला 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 ला। अहाँ खा। नाम नाम पहिले अपना घर के लोग खिचड़ी खेबै, खिचड़ी खेबै। या कहलियनि काका, ले खा तू बैठ के खिचड़ी। नम नम। बैठ के खा तो हम मुँह खेबै खिचड़ी। नम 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 नम। की हो काका, केहन लगलै खिचड़ी तिला संक्रांति के? बौआ, ई खिचड़ी खेला तऽ हमरा जमाना भऽ गेल, तते बढ़िआँ लगै छै, टेस्टी छै ने। अरे तिला चकलात के खिचड़ी है तो टेस्टी नहीं लगता है। देखलिए दर्शक बंधु, कहै छै कर भला तो हो भला, तब ने आइ जाके हम ककरो भलाई कन छलियै तऽ हमर बेटा हेरा चलि एलै लौट के आँय। ओहि से कहै छी तिला संक्रांतिमे कतहु नहाय जाइ छी नदी पोखरिमे तऽ अपना बच्चाके ध्यान देले रहब, नहि तऽ जेना हमरा संगे भेलैया तेना अहूँ सबके संगे हो सकलक।